भरदुतिया पाबनि के दिन आइ आबि गेलै। प्यार भरा खुशियों के मौसम छा गेलै। हाँ, आबि गेलै, हाँ, आबि गेलै भाई बहिन के पाबनि। भरदुतिया पाबनि के दिन आइ आबि गेलै। गंगा नौते जमुना के, हम नौती अपन भाई के। जहिना जहिना गंगा जमुना के धार बहे, ओहिना ओहिना हमर भाई के औरदा बढ़े। अरे तुलसी फूल हम धान कटै छी, चबा के मीठा पान। अरे तुलसी फूल हम धान कटै छी, चबा के मीठा पान। छठ के बरतिया करबै, छठ माई के अर्घ देबै, मंगबै वरदान। काटू काटू सखी धान। ये दियादनी, की मोन लगे धान समटा में? हाँ ये अब तो धान हम काटिए देली, अपना घर वाला के बोला के अब बोझा बांध लाब। किया तऽ हमरो काम काज है ना, कई दिन अहाँ के मदद करैत रहब। घर वाला के तऽ नामे नहीं लू बक। किया? ओकर नाम लेले से 80 मन के पानि पड़ि जाइए। कैला की बात? पहिले आइए हमर घर वाला अगर काजुल जे रहितै तऽ मौगी भऽ कऽ मर्दबाजी के फाड़ बान्हि करती हम खेती पथारी में की? से तऽ सही आँय? कहै छी। नीक लोक जे रहितै हमर घर वाला तऽ की हमरा एना खेती में आबऽ दितै? आँय? माथा पर से साड़ी गिरा कऽ फाड़ बान्हि कऽ जे हम धान कटै छी, बोझा बन्है छी, सब कुछ करै छी घर वाला के रहिते हुए, अब कहियो घर वाला कोन काम के? ये बहिन, आजकल के मर्दाबा जे है काम नहीं करता, फुच फुच करत रहत घर में। मौगी ई नहीं करके, मौगी ऊ नहीं करके, आ ई नहीं कहै छै जते मौगी काम काज करे ओते कहीं मर्दाबा से भेलै या। अब वएह तो बात छै, वएह बात पता ये बहिन, ए हमर घर वाला की कहैत रहे है? की कहैत कि रहै? शादी बियाह जब भेलो तो तोहर बाप ने हमरा एकटा चैन देलक ने मोटरसाइकिल देलक चढ़ै ला, आँय तो हम तोरा कथी ला मानियो? आइए। अगर दीतो तोरा नैहर से तब ने हम मानतियो दानतियो, से कहैत रहे है। आइए चौरा पट्टी वाली, अहाँ के बियाह के त कते दिन भ गेल त आ मोटरसाइकिल मांगैया? हाँ ये नहीं देलखिन हमर बाबू शुरू में, ताहि दुआरे कहैत रहे कि हमरा तो अखन तो 50,000 मंगा देना, अपन फेंट के हम कीन लेब। आब अहीं कहियो तो। आइए हमर बाबू के बहिन। पास पैसा है जे मंगवा दिए? अहाँ के घर वाला के चाल छिछा नहीं नीक है ये। बियाह शादी कहिया भेलै, आब अपन कमौतै, अपना पैसा से गाड़ी किनतै कि ससुर के उम्मीद जीतै? एहन वएह तऽ बात है, कमैतै तब न लेतै। जब कमेबे नहि करतै तऽ फुटानी कहाँ से करतै? अगर ओतबे सोचतै न तऽ अपना से मोड़ रहे हट्टा कट्ठा पहलवान जी का, तऽ ये। अपना से कमा खटा के रहतै मोटरसाइकिल कीन लेने, कि अखन तक रहतै सासुर भर सबे? नहीं चाल नीक है ये बहिन। आँय? देखियो बाते बाते में हम तऽ भूलिए गेलियै। कथी ये अहाँ कथी हर दिन तऽ कहैत रहै छी, कोनो ने कोनो काम अहाँके लगले रहैया। ये कथी छै? आइ गोवर्धन पूजा है। ओ। हाँ। गोवर्धन पूजा छै? हाँ, भैया आइ। दूध पबनी नहीं कहैया, सेहो आइए छै। हाँ? हाँ। भैया दूज पबनी आइए छै? हाँ। हे भगवान, बुझियौ ई बात तऽ हमर माथे से उतरि गेलै यै। आइए बहिन, जब भाई दूज पबनी छै तऽ हमरा भाई के नोता पड़तै यै। हाँ, तब नौता नहीं देबै? हमर भाई तऽ नहीं है घरे, न तऽ हमहूँ अपना भाई के नौता दितियै। हमर भाई दिल्ली गेलै तऽ कहाँ अभी तुरंते गेबे कऽ लैया। एते बढ़िया पर्व छै, महान पर्व, भाई बहिन के पर्व, आ से केना हम बिसरि गेलियै? केहन ब्लॉक कर छियै, की कहै छियै, हमर मर्दबा हमर दिमाग आधा करि देने है ये। कोई है ये बहिन, टेंशन जे माथा में रहत तऽ अहाँके कोनो काम नहीं ध्यान रहत। ये बहिन सुनू ने, हम जाइ छी, हमरा काल्हि गो अथी गोवर्धन पूजा करे के, गोबर के अथी बनाबे के होतै, अंकुरी धरबै, ओहिमे रगनी काट लेबै, रुइया लेबै, आ तब जाके गोधन कुटतै। आ तब गोधन कुटेला के बाद ओहिमे से अंकुरी निकाल के लेबै तऽ अपना भाई ला राखि देबै, जहिया आते ने बाहर से तहिया अपना भाई के खिया देबै। गदैया, पता गदैया। है ओहिसे की होइ छै? की होइ छै? ओहिसे ओ बजरी जे खिबै छै भाई के तऽ ओहने भाई बजर हो जाइ छै, बुझलियै? गै माय गै, ताहि दुआरे हमरा आरके माय दैत रहै छलैया। हाँ, ओहिसे बुझियौ भाई ये के कोई बहिन। कष्ट अबै छै तऽ ओहिसे हटि जाइ छै, गै दैया, कोई गै दैया। गार विपत नहीं पड़ै छै। ताहि लए हम जाइ छी जल्दी सनी। अच्छा, अहाँ ठीक छै। हाँ हे बहिन, हम अहाँ से फेर बादे मिलब, हमरा लेट होइ छी। अच्छा हाँ, हाँ, गोवर्धन पूजा कऽ कऽ आ दुनू कोई फेर खेतिए नहीं मिलब जब धान हाँ, बान्ह हाँ, आयत हाँ, तऽ आ जा। हमहूँ जाइ छी ना। हाँ, ठीक है, जाउ। भैया के नोत देबै। हाँ, हाँ हाँ, हाँ, हाँ जाइ गे माय, गे माय, बुझऽ तऽ भाइ दूज पबनी छै आइ, आ केना हम बिसरि गेलियै। हमहूँ जाइ छी अपन भाइ के नोत देबै। हाँ आ बजेबै, कहबै आबऽ भैया, दूज पाबनि छै, नहि अबै है के कहलकै जे सब दिन नहि अबै तऽ नहि अबै, लेकिन पाबनिमे तऽ अयबे करतै ने। तैयारी बहुते सारा करऽ पड़तै। बाप रे बाप, बाप। आइ छै भरदुतिया पाबनि, बहिन भाई के नौतै छै। आइ छै भरदुतिया पाबनि, बहिन भाई के नौतै छै, हो बहिन भाई के नौतै छै। भाई रहे ढाका पंजाब, भरदुतिया में घर पहुँचै छै। भाई रहे ढाका पंजाब, भरदुतिया में घर पहुँचै छै। आइ के दिन लोग कहाँ कतऽ से बाहर प्रदेश से अपन अपन घर आबैया आ बहिन लग जाइया भरदुतिया पबनी करै लए। आँय, आ हम गाँवमे छी तऽ हम नहि जाउ अपना बहिन ओतऽ? आँय, ओना कऽ के बहिन फोन केलक, कहलकै भैया हो, आइ भरदुतिया पाबनि छै, तोरा नोतै छियह, हम एबे करिह तू, ताहि दुआरे जा रहल छी। ओनाहितो हमरा आर से तऽ पहुनमा नाराजे रहै है हटो घड़ी। किया नाराज रहै? कन गाड़ी नहि देलियै बियाहमे ताहि दुआरे। आँय, एक तऽ हम अपने बहिनके बियाह केलहुँ केना केना कऽ कऽ, बाबू हमर खेती पथारी बेचके कर्जा महाजन उठा के तब बहिनके बियाह केलहुँ। आँय, आ से गाड़ी नहि देलियै ताहि खातिर एते नाराज रहैया। आँय, तैयो जाइ छियै, की करियै आब? कतबो बहिन बहिनोइ हमरा से नाराज रहतै तऽ की बहिनके गाँव हम छोड़ि देबै? आँय, नहि छोड़ि सकै छियै। आइ भरदुतिया पाबनि छै, आइ नहि जेबै तऽ हमर बहिन तऽ आओर अथी भऽ जायत। आँय, ओनाहितो आस लगेने हैत हमर बहिन कि भैया कखन आयत नहि आयत। आँय, ताहि दुआरे जाइ छियै। एहिमे हमर माय देलकै साड़ी चूड़ी सिंघारके सामान, कहलकै बौआ जा बहिन लग जा, भरदुतिया पबनियो कऽ लिहऽ आ कनि देखो भाल कऽ लिहऽ। ताहि दुआरे जाइ छी, इएह इएह चलि जाइ छी। कहे सूरुज देवा भेलै बिनु सर बयरग के रे बेर बापू जन के रे बेर बाहे, बरतिन पुकारे देवा दुनु काला। की दिया दिन की बा नहीं देखे छै? नहीं कहलियै गोवर्धन पूजा छै। गे my, गे my, ये कते बढ़िया गोवर्धन महाराज बना देलियै यार। ये बहिन के बहिन तैया हम हर साल एनाहिते बना के पूजा करे छियै, नैहरे से हम सीख के आयल छियै। नैहरे से सीख के आयल छियै? हाँ। ये केना बनबे, कनी हमरो सिखा दिअ ने ये। अच्छा हो, सिखा देम, पहिले हमरा पूजा करे दियौ। बुझ, ताकि हमरो घरे खुटा पर माल जाल होते ना तऽ हमहूँ गोवर्धन महाराज के पूजा हाँ करबै ये ने। जेकरा दूरा पर गाय रहै छथिन, गाय माय, उहे पूजा करै छै गोवर्धन बाबा के। अच्छा। आ यहाँ के तऽ माल जाल हइये ने, तऽ कथी अरे, पूजा तऽ आइने करबै? काल तऽ होबे ना करतै। हाँ, हाँ, जहिया तब होते तऽ हमहूँ तऽ बनेबे ना, हमहूँ हाँ, गोवर्धन बहिन। महाराज के पूजा तऽ करबै ना। जहिया हैत तहिया हम बता देब, हमरा रंग बिरंग के बनाबे आबै छै। अच्छा। हाँ। अच्छा ठीक छै। आइए बहिन। आँय? की बात बोलू ना। हम कनी गोबर लै ला एलियै दियादनी। ये बहिन। हाँ। गोवर्धन पूजा से पहिले नहीं दै छै गोबर केकरो। बुझ, पता है कला नहीं दै छै? किया ये? गाय माँ लक्ष्मी होइ छै, आ पूजा से पहिले अपना लक्ष्मी के कोई दोसरा के घरे दै छै? आ हाँ, से तऽ नहि दै छै, लेकिन तैयो अहाँ बड्ड जनै छियै। हम कोनो बाहर भैया छी, अपने दियादनी लगल है, बताउ ओते करै छी अहाँ? तैयो हमरा जीव खटकैत रहैया। हे पर सलबा ओते जी नहि खटका। उमब नहि है टिनही टोला पर के। हाँ। आयल आ गोबर जे ले गेल से हमर गाय एक महीना ले बीमार पड़ि गेल। एक महीना तक? हाँ। ए, कोनो हम डाइन जोगिन छी जे हम कऽ देब? हमरा दऽ दिअ। पता या कहलियै कि की? हमर बियाह जे हेतै भैया दूज के, मतलब हाँ। जे भी विध व्यवहार करबै तऽ गाय के गोबर से पहिले तऽ नीप देबै, तब ने तऽ अपन बियाह के बैठेबै। आ ये बहिन, आँय? तऽ गोबर एके गो शरत पर देम। की? अहाँके भाय जे आयत हाँ। तऽ हमरा बोला के ले जेबै, किया तऽ हम नहि देखले छियै कहियो। हमहूँ तऽ देखबै केना भैया दूध पबनी मनबै छै। अच्छा, कोई बात नहीं है, ला कोई बात नहीं छै। ओना तऽ हम भाई के फोन कर दुनिया आबिते होतै। ठीक है, हाँ। ठीक है। अच्छा ठीक है, तऽ हमरो तैयारी करऽ पड़तै ना। बेसी के मिठाई उठाई मंगा ले। हाँ, सबटा काम तऽ अपने करऽ पड़े है, बुझते छियै ना। एगो हाँ की है ये अहाँके घर वाला कतऽ रहैया ये? दूर जाओ, की कहै छी ओकरा बारे में? तऽ कहै छी ने, पूछबे नहि करू। बाप। भोरे जे सुति के उठै है, घर से लापता होइ है, एखन तक घुरि के नहि आयल है। यो आ जखनी एतै तखनी उ मनसा आइगे उगलतै। बाप रे। ताहि दुआरे ओकरा से हम मुँह नहि लगौली, हरदम मुँह बंद कऽ के रखली। आब की करू? आ ताहिमे आइ हमर भाय आयत तऽ आइ तऽ आओर हमरा कनि मुँह पेटे पे चिपका के रहऽ पड़त। अगर एनी ओनी कुछो बजबै तऽ भाय के सामने बेइज्जती करते, नहि नीक न लगतै? आँय, से तऽ नहि नीक लागत। देखै छियै, हमरो माल जाल खा के केना है के कुट्टी उट्टी सब धऽ देने, अथी कऽ देने का। ये बहिन, हम जाइ छी, हमरा बहुते तैयारी करे के है। की हाँ। भाई दूज ने छै आई खुशी जा, भऽ रहल ये, किया कि भाई के, बाप रे बाप। तोरा पटियाली कते खुश है भाई। अबे भैया दूध पबनी, हमरो जे भाई रहिता घरे आइ तऽ हम एना तऽ खुशी रहती आ भैया दूध पबनी मनैती। जाइ छी गोवर्धने पूजा करे। आब की करे? माल जाल के खिया पिया दै छी, सानी पानी बोझ दे देलियै ये। आ खा ले नीक से, ना तऽ साँझ में दूहे खानी भे भा करिए, दूध नहीं दूहे दिहा हमरा। जौन सब बड़ परेशान करैया, काटै लए कनियो सुन भेल आ मुरही लऽ लए चलि गेल आटी बेल बेल के। आ तब एहिके आबै छी खेत पर आ तब देखै छी चढ़बैत, आ तब छिनलू एगो से राय बराइ कऽ दैया। रास्ता पेड़ा पर जब सरिया के नहि राखैया, अम्हर सम्हर शीतलक अम्हर सम्हर। आ जौन पर नहि रहब तऽ की नहि करत हमरा तुरी के? ई तऽ भैया तो रे मंगला रे रे, की करै छियै तऽ? देखे नहि छै, दारू पिए छै, आर कथी करै छियै? रे भाई, अखन दारू पिए के टाइम छै रे? बे, चाह पिए के टाइम छै कि दारू पिए के टाइम छै? देखा काका। हाँ। हम सुबह उठै छियै, दारुए से कुल्ला करै छियै, चाय उय नहि पिए छियै हम। रे वही चाके ले कपड़ दर्द मारे रे भाई, बहु छौ भाई के तब हो भाई के तोरा अथी छौ रे। ए, कोन बहू? केहन बहू? के भाई एहन सुंदर छौ आ तब भाई अथी करै छै? बहू ने नाम के ले बहू है, काम के ले कोनो बहू ने। घुराई खेत भाई। देखा काका, उरे ठाना उरे ठाना तो दारू तोर पिए अगर पिए के मन आता ला पिला तू ला। तोहर बाबू छलो से तऽ हमरा सामने में बैसते नहि छलो रे भाई, आ तू हमरा दारू पैक देखै ए। रे। ज्यादा डिस्टर्ब नहीं करा, बुझला? भाग। इंसान से के अपने कोनो करा। गारंटी नहीं है, समय मौसम इंसान रे भाई, ई पिए छै कखनो तऽ ई पिए छै तऽ आओर मौसम बनै छौ तोरा। मौसम बने अरे छै। भाई, अब चले जामे जल्दी रे भाई, चले जामे, वैसे में दारू पिया। चल जा बच्चा, जाओ दुनिया से, कोई मतलब नहीं है। अरे बुझला भाई, कि ना? साला एहन सुंदर बहू छै आ तब वही के हाँ, सुंदर रहे से कथी होया? एकटा मोटरसाइकिल कहले अपना ससुर के देलक तो मोटरसाइकिल नहीं देलकै हैं, एकटा घड़ी कहले तऽ नहीं देलक, रुपैयो बाकी है, कन अंगूठी कहले रे देला भाई तऽ के नहीं देलक। कमा के लेने रे भाई, कमा के आ ससुराले भरोसे रुकल छी रे। ससुराल भर से बियाह कऽ देला करे हमरा से छोट छोट के सबके बियाह भेलै, मोटरसाइकिल देलकै, सोना देलकै, सब अरे देलकै, वही के लेकिन हमरा सब कथी देलकै? दोसर के टैक्सी करै छी, एहने चालि पर देतौ तोरा, दारू पी पी के अथी करै छी से। ए, हैं? देतै तऽ ओकर बाप। अरे भाई, कहला से नहीं नहीं देतै तऽ ओकरा खत्म कऽ देबै। ए खत्म। खत्म कऽ दै छी तोरा, छोड़ि देतौ रे। हैं, तोर ससुर ए, छोड़ि काका। देतौ। तोरा से हमरा मोन नहि लगाबे के है, बुझला ना? तऽ धान कथी लए झाड़ै छै रे? धान कथी झाड़े छै? धान झोरे छै बैठल कि रे? छै। उपजाबे झाड़े- मे टाइम नहि लागै छै रे। झाड़े बोला, उठा के पटक दे, फेंक दे। ए भाई, एक बार ना पाइ नहि देबो रे भाई। फेंक दे, धन्यवाद। धान के झट्टा के कीमत छै रे। झट्टा कथी है? झट्टा कथी है? कीमत छै। झट्टा 30 रुपया बोझ बिकाइ छै झट्टा। 30 रुपये बोझ भी? तकरा में के राय बेराय करे धान के। दिमाग ने खराब करे तो माचिस लेवाए के लगा देबो धान में। आगि नहीं लगा तो देबी बाप तो के आलू ले। इहे आगि लगाबी तब इहे के छोड़ि के देबो तोरा। छोड़ि के से देबो। कहि दै छियै। ऐ, केकरा से बात कर छै तोरा मालूम नहीं है? सोधवा ककरा छै रे भाई, हमरा डर होइ छै रे। है ऐ, भाग, इहे बाथरूम चाही अरे लाठी अखन को पाती चलबा। पाती दागि देबो रे भाई, हटे जगह नहि होते छै। दिमाग खराब कर छै, फिर हमरा भगावा है, बहुत बुरा भऽ जेता, बहुत बुरा भऽ जेता। कमे तऽ धान के ढेम के डरबै छै तू धान के? हैं? बाप रे बाप, देखक बहिज के शादी विवाह भऽ गेल छै आ तब बहु पर ध्याने नहि देलक, केना घर दुआर चलल, आ खाली दारू पीलक, भोर भऽ गेल आ कुर्रा इएह से केलक हन ओहि कुपातर सँ। एलै एलै भरदुतिया पाबनि सखीना, एलै एलै भरदुतिया पाबनि सखीना, पाबनि सखीना गे पाबनि सखीना, पाबनि सखीना गे पाबनि सखीना, एहिमे भाई बहिन के छै प्रेम सखीना, एमे भाई बहिन के छै प्रेम सखी न। कते नीक लगतै के दहिया के दहिया आइ जे हमर बियाह अयतै तऽ बाप रे, नहा के हम लभका साड़ी पहिरबै, लभका साड़ी पहिर कऽ तब चौका बनेबै, अइल ओहिपर पीढ़ी रखबै, पीढ़ी पर चौका बनेबै आ ताहि पर भाईके बैठा कऽ जे हम पूजा करबै, विध व्यवहार करबै। गे दैया, गे दैया, हम तऽ सोचि के खुश होइ छी, कते सुन्दर लगतै तखनी मे। गे दैया, गे दैया। अरे द्वितीया पाबनि के दिन आइ आबि गेलै, प्यार भरा खुशियों के मौसम छा गेलै। हाँ आबि गेलै, हाँ आबि गेलै भाई बहिन के पाबनि। भरदुतिया पाबनि के दिन आइ आबि गेलै, प्यार भरा खुशियों के मौसम छा गेलै। गे बहिन गे, ने नचबे करबे कि तऽ अगिला कोनो आओर विध करबे? बात ई छै ने कि आइ भैया दूज छै ने, भरदुतिया पाबनि, ताहि दुआरे हम खुशीसँ पागल भऽ गेल छी, कियाकि तू आयल छ भैया ना। बुझह। हाँ। आइ गे तू नतलीही आ हम नहि ऐतियै से हेतै? हाँ, आ जहिया जे नहि अबै तहिया हम बजबो नहि करबऽ। बुझ। हाँ। तें ने कहै छौ अगिला विध कर। हाँ, अगिला यानी विध सही कर। बात, सही बात, बाकी बात बाद में। हाँ। बैठ। बात विचार होइते रहतै। हाँ। पहिले जाहि काज से एलहुँ ओहि काज से फ्री भऽ जा, तकर बाद ई अपन बात विचार जते गप सड़क्का करे के हेतऽ करिह हमरा से। से तऽ सही बात छै। अखनी जे काज ला बजेने छै से काज ने, जे विध ला बजेने छै से विध ने पहिले कऽ लेबै हम। आँय, ओहुना तऽ हम ई भैया दूज पाबनि के सब दिन इंतजार करैत रहै छी कि कहिया भैया दूज पाबनि एतै जे हमर भाय आयत, अपन भाय के हम अपन भाय के साथे हर विध व्यवहार कर। कते नीक लगे आइ के दिन, कते नीक लगे छै। आइ गे बहिन। हाँ। गे केना नहि अइतियौ? आइ रक्षाबंधन में जेना आबै छियौ तेनाहिते ने भरदुतियो पाबनि में हमरा आबै पड़ैया। सएह तऽ। कियाकि जेनाहिते रक्षाबंधन भाय बहिन के पाबनि छै तेनाहिते इहो भरदुतिया पाबनि भाय बहिन के होइ छै। हाँ, से तऽ। एकटा और बात। की? हमरा लग की लऽ के आयल छौ? बुझा बुझा। हाँ। तोरा लए की लऽ के एलियौ? हम्म। गे पहिले तू जे करबे से कर, अगिला विध कर आ तकर बाद हम तोरा बतेबो हम की की लऽ के सही एलियौ। सही, सही बात, सही बात है। चंदन केलही? बाप रे बा, केते हमर कहै बहिन छौ, धरफड़ा गेलै, देखै छा? आ, आ, बाप रे बाप, हमर भाय तऽ हीरो लगै छै, हीरो जी का लगै छै। अगर कोई लड़की वाला देखै तऽ तुरंते पसंद कऽ लेतै। हाँ। गे हम अखन नहि चाहै छी बियाह करै लए आ तू कहै छै लड़की वाला एतै तऽ पसंद कऽ लेतै। हमरा भौजाई के शौख न ताकि हमहूँ जे अपन नैहर जाउ तऽ भौजाई हमर कऽ धऽ के दोसरन के तरुआ खियाबे। जे जहिया करबौ ने बियाह तहिया तू अइहे हमरा ओतऽ। आइ तोहर बियाह बाद में होता, जखन के विधि से कर ले। जल्दी कर, कर। हाँ। गंगा नौते जमुना के, हम नौती अपन भाई के। जहिना जहिना गंगा जमुना के धार बहे ओहिना ओहिना हमर भाय के औरदा बढ़े। हाँ, ला ला। और दबही? हाँ, अरे कम से कम 5 बेर, बुझलो ना? 5 बेर? हाँ। अच्छा कर, कर। गंगा नौती जमुना के, हम नौती अपन भाय के। जहिना जहिना गंगा जमुना के धार बहे ओहिना ओहिना हमर भाय के औरदा बढ़े। गंगा नौती जमुना के, हम नौती अपन भाय के। जहिना जहिना गंगा जमुना के धार बहे ओहिना ओहिना हमर भाय के औरदा बढ़े। गंगा नौती जमुना के, हम नौती अपन भाय के। जहिना जहिना गंगा जमुना के धार बहे ओहिना ओहिना हमर भाय के औरदा बढ़े। आल। हम तऽ भगवान से इएह मनबै छी कि हे भगवान, हमरा दुनू भाय बहिन के प्यार बनल रहे ताकि हम ई भरदुतिया पाबै और रक्षाबंधन मनाबैत रही। एकदम सही बात। एनाहिते हमर भाय बहिन के प्रेम बनल रहे, एनाहिते हम हर साल भाई भैया दूज रक्षाबंधन मनाबैत रहू और अपन भाय से गिफ्ट लैत रहू। चुपचाप पहिले हमर गिफ्ट देखाव। गे गे गिफ्ट गिफ्ट केने छै भैया, देखी आ देखी तोरा ले मैं देखी कोन साड़ी खरीद के देलकै। ले। हाँ, मैं कते सुंदर साड़ी छै। हाँ। हाँ। लगा के नहीं देतौ? हाँ। बिना सेट के नीक लगतै? कते नीक लगे हमरा पर, कते कते या कते नीक लगे। हाँ, छठ में तब यह साड़ी पहिरबै हम संस्कारन के। आहा, तब तऽ यार हमर बहिन एकदम अथी लगत। हाँ, ले। कते या कते। आ देखी ना, ओतबे ने साड़ी छै, आ ई साड़ी चूड़ी छै। देखी, आ चूड़ियो भेजल कौ गे बहिन। हाँ। देखी। बुझा सेट लगा के चूड़ियो। हाँ। घर में आ गंगा। अरे भगवान, हमर भाई के अहिना तू हमेशा खुशहाल रखिए। हमर भाई के कहियो कोनो संकट हमर भाई पर नहीं आवे, अहिना हमेशा रहे, अहिना हंसी खुशी, अहिना हंसी खुशी, अहिना हंसी खुशी। कते सुंदर लागे छै, कते सुंदर। हट! ए, देख देख, की कर रहल छी? ए ए, अरे तोरी बहिन, लोक रात के सपना देखे, दिने में सपना देख रहल है। ए, गो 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 की करे छै? मैं गए। की करे छै? हम नहीं नि पछिया, हमर बिहान नहीं एलो। ए, तोर भैन एलो, तोर सालो सा। दिया के बुझा हने के सच्चे में हम सपना देखे लगलिए। ए, खुशी के मारे तने दिन में सपना देखना बंद कर, लोग रात के सपना देखे, बुझली? माने की है सब के करे छी? वह तो देख रहल छी ना। हैं, खुले एक सौ भी सपना आ सुतलो में सपना देखै छी कि दिन रात हमर घर वाला दारू पिए है, कमाई खटेला तो होय नहीं छै। हैं? ए, पीबे नहीं तो जीवे के नहीं। सब के कथी लगना घर निपै छी? आय भैया दूध छै, जेकरा भाई- भाई टीका कहै छै, वएह पाबनि छै यार। हैं, आ कोन- गोवर्धन पाबनि से छै। कौन भैया तू? केकर भैया? अरे कोनो सर यहाँ पर किया? टपे के नहीं चाहिए। ए? नहीं तो टपलो तो टांग तोड़ देबो, टांग। अहाँ के बहिन है, लेकिन हमरा भाई नहीं है। अरे हमरा भाई है तऽ भैया दूज तऽ मनेबे करबै हम। ए, ओना कोना हमरा छोड़ि रहते देबै? हुए तू नहीं मना सकै छी। कैले? काहे? तोर कैले? बाप एकटा मोटरसाइकिल हमरा नहीं देलको, अंगूठी कहले देला, अंगूठी नहीं देलको, घड़ी कहले देला, घड़ी नहीं देलको। ताहि दुआरे कोनो जरूरी नहीं साथ यहाँ पर टपे के। अरे कोनो हाँ, हाँ। भरदुतिया, कोनो भैया दूज नहीं, कोनो किया पर्व नहीं? त्योहार नहीं। अंगूठी दऽ दीते सोना के, एगो चैन दऽ दीते सोना के, मोटरसाइकिल दऽ दीते, ताकि बेच बेच के मनसा के दारू पियला होइते ना। हाँ हाँ। देखो, हम आइ कोई ड्रामा नहीं चाहे छी, किया कि आइ भैया दूज पाबनि छै, नहीं तो हमर भैया आबै वाला या नैहर से, आ कोई नटंकी नहीं हम चाहे छी अंगना में। तोरा पीने छी अगर तो जाके शांत भऽ के ना घर में जाके सुतल होगे, जाओ घर में जाओ। ए, हमरा तू धक्का मारबे? हट, हमरा तू धक्का मारबे? अरे तो घर में- हमरा तू धक्का मारबे? देखी तो, अरे घर में चुप रह। हमरा धक्का मारबे? अरे कोने घर में जाके चुपचाप सुतले तो के बेसे लग गेल। हैं? बेसे लग, जाओ घर में। देखबे तो देखबे। कथी कथी करबै? पिया करा कहीं कंदा पिया करा हमर सारे तो सब दिन हमरा कथी या? हैं? देखबे। हर दिन पी खा के ना मार के हमरा सुता देत ना। तू कथी पूछे छी? कथी? कथी पूछे छी के? कथी अपन कथी बाप के पूछे छी बेटी? तू? हैं? अपन बाप के बेटी कथी बुझबै बेटी? हैं? हमरा लाथी के नहीं। हमरा से मुंह नहीं लगा, हम तोर से छो, हमरा से मुंह नहीं लगा। अच्छा। मतलब कपार से फाड़ देबो कपार। ए, फाड़ देबो, मार देबो, खत्म कर दो तोरा, खत्म कर दो। दोसर बियाह हम कऽ लेबै। एहन बहू हमरा नहीं चाही, जकर बाप में भिख मंगा रह, गरीब रह, ओहन बहू नहीं चाही। दोसर बियाह करबै, बस दान दहेज हमरा मिलतो खूब भर भर के। हट, कथी करबै? चल, हट। हैं? एकरा की भऽ गेलै? की भऽ गेलै एकरा? हे, अंठिया देली। हे, उठे गे, देख, हे, अंठिया देलकै। अरे तोरी के, एकरा तऽ लोग कपार फूटि गेलै, कपार फूटि गेलै। हे हे, चौरापट्टी वाली, हे चौरापट्टी वाली, चौरापट्टी वाली, चौरापट्टी वाली। अरे बाप रे, बाप रे बाप। बाप रे बाप, ई तऽ लगे मरि गेलै। हे भगवान, ई की हम कऽ देलियै, ई की कऽ देलियै? हम तऽ कहलियै कि ओनाहिते मारै छियै एखन, ई तऽ मरि गेलै। बाप रे बाप, बाप रे बाप, ई तऽ मरि गेलै। अब एकरा की करियै नहि करियै? भगवान, कोइ देखतै तऽ हमरा की कहतै, की कहतै? बाप रे, हमरा कोनो ने कोनो उपाय करे पड़तै, कोनो ने कोनो उपाय करे पड़तै। ई लाश के कतौ ने कतौ ठिकाना लगाबे पड़तै, नहीं तो देख लेते तो फिर दिक्कत भऽ जेतै, दिक्कत भऽ जेतै। बाप रे। केहन हमरा बहिनके गाँव छै, टेम्पू सब नहि मिलल आ ताहिके लागि के आधा दिन हमरा रास्तेमे पार भऽ गेल। भैया, केम्हर से ई आवाज एलै एहन सुनसान जगल रे? आँय, बुझहक, ई तऽ जेना लगलै हमरा बहिनके आवाज जकाँ। आ हमर बहिन एहि जंगलमे की करै लए एतै गाछी वृक्षीमे? आँय, आइ किया तऽ भरदुतिया पाबनि छै, आइ तऽ हमर बहिन हेतै अपने घर पर सबटा पाबनिके ओरियान करैत हेतै, एतऽ की करै लए एतै? बुझहक, हमहूँ देखब चलैत चलैत की से की। भैया, भैया भैया कहि रहल छै बेर बेर। आखिर हम ई की सुनि रहल छी? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए। के छी? हैं? हे भगवान, ई आखिर के है? अहाँ के छी? अहाँ हमरा कहलहुँ भैया, के छी? बाजू ने, कहाँ चलल जाइ छी अहाँ? भैया के भैया नहि कहबै तऽ की कहबै? कोन बहिन लग जाइ छा तू? बुझक, कोन बहिन लग जेबै? हम अपना बहिन लग जा रहल छी। आइ भैया दूत पाबनि छै ने, तऽ उएह जा रहल छी। हमर बहिन नोतने छलै, तऽ जाइ छै भरदुतिया पाबनि मनबै लए। लेकिन अहाँ के छी? एहि सुनसान जंगलमे यहाँ भटकि रहल छी। भैया, हम तोहर बहिन फोफी छिया। हमर बहिन फोफी? हे हे, ई की बात बाजि रहल छी अहाँ? हमर बहिन तऽ अपना घर पर हेतै आ पाबनिके सबटा सामान ओरियाबैत हेतै। अहाँ हमर बहिन नहि भऽ सकै छी। बिल्कुल सही कहै छह। हमहूँ एहने सपना देखै छली कि हमर भाय आयत तऽ भैया दूज पाबनि नीकसँ मनायब, नीकसँ विध व्यवहार सब करब, रंग बिरंग के तरुआ सब बना बना कऽ अपन भैया के खुआब। लेकिन अफसोस, अब एहन कुछ नहीं होता, कुछ नहीं। एहन कुछ नहीं हेता? हाँ। नहीं, अहाँके सबटा बात झूठ या, झूठ या। किया नहि हेतै? हमरा ओना कऽ कऽ बहिन फोन कऽ कऽ नौतने छल, भैया एबे करिह। ताहि दुआरे हम जाइ छी, बहिनके लेल साड़ी लऽ कऽ जाइ छी, चूड़ी लऽ कऽ जाइ छी, सिंगारके सामान लऽ कऽ जाइ छी। आइ आइ केना नहि हेतै भरदुतिया पाबनि? कियाकि हम मरि गेल छी। अहाँ बहिन, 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 ई की हम देख रहल छी बहिन? जे तू देखे छौ सच्चाई तोरा सामने छै भैया। हम एहि दुनिया में नहीं छिया। तोहर पाहुन जब भी खा पी के आवे छले, खाली हमरा कहै छले तोहर बाप मोटरसाइकिल नहीं देलकौ, चैन नहीं देलकौ। बहिन, हाँ। ई की बात बाजि रहल छ? और यहाँ अरे। करते करते हमरा दारू के बोतल से कपार पर मारि देला भैया, वएह दारू के बोतल से, ताहि दुआरे। गे पगली गे, ई की बात बाजि रहल छ तू? आँय, अरे केतबो नमहन पीतै खेतै तऽ एहन काज नहि कऽ सकैया, नहि कऽ सकैया। तू झूठ बाजि रहल छ, झूठ बाजि रहल छ। नहीं भैया नहीं, हम झूठ नहीं बाजै छियै। भला अपन भाई से किया झूठ बजबै? ई सब सही बात छै। बहिन, बहिन, बहिन गे, बहिन गे, कतऽ चलि गेला तू? दाइ फोफी कहाँ चलि गेला? हे भगवान। ई हमरा दिमागके की भऽ गेलै? हम अपना बहिनके देखलियै उजरा कपड़ा पहिरने छलै। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया जे बात हमर बहिन कहलकै कि ई बात सच छै। अगर सच हेतै तऽ पहुन माँके हमहूँ छोड़बै नहि, छोड़बै नहि। 7 6 7 तह के भीतर हम घुसा देबै ओकरा, ओकरा छोड़बै नहि, हम सजा दऽ के छोड़बै ओकरा, सजा। दैया गे दैया गे, जुलुम भऽ गेलै रे बाप रे बाप। गे चौरा पट्टी वाली केते नीक चलै, केना मारि देलकै गे दैया गे। कोर फुटावा पीबा करा घर वाली के नहि चिन्हलकै आ केना कोर फुटा मारि देलकै। बेचारी कहै छलै भरदुतिया पबनी है, आ जाइ छी भैया के हम कहेला, आ सेहो सहकार मान बेचारी के पूरा नहि भेलै गे दैया गे। मारि देलकै तहन ने जेल में सड़ै छै, आँय नहि तऽ निकलतै कहियो? बेचारी के जखन भेंट होइ छलियै तखन बेचारी कते नीक से बैठ के बतियाइ छलियै बहिनी दिन राति, आ से ओते सुंदर घरवाली के करपुटा केना मारि देलकै गे दैया गे दैया गे। तनको माया धरम नहि एकर के ने कोनो गारंटी नहि होइ छै, कोनो भी रगड़ केने हेतै आ मारि देने हेतै गे दैया गे। केना बेचारी के मारि देलकै गे। अहाँ मंगला के कुटुम भेलियै ने? हाँ हाँ, हम मंगले के कुटुम छी। हम कहै छियै एगो बात। की बात? की कहै की कहू, कहै वाला तऽ बात नहि यऽ, अन्याय कऽ देलक। अन्याय कऽ देलकै? हाँ। के? ई अहाँके बहिन के मंगला मारि के आ फेंक देने छलै। हमरा बहिन के मारि के फेंक देलकै? हाँ। ये बउआ, दुश्मन माया के बहिन के मार देलक ये बउआ। अरे ई की बात अहाँ तऽ बाजि रहल छी? सहिए कहै छी, गाँव में तऽ ये पबनी तिहार के दिन में पुरान डोनल भेलै हमर गाँव, ये छुतका हो गेलै हमरा सबके, पबनियो तिहार नहीं होत भगवान। ये। आखिर हमर बहिन के की कसूर चले जे हमर बहिनो मारि के फेंक देलकै? ये ऐसन घर खानदान चले ता कि ये बियाह कले पीबा करा कर फूटा बाके माया नहीं दर। तेहन घर में कऽ लेलियै तऽ ओहि घर में खान संस्कारी छै ने, पियक्कर छलै। हँ, कनि लोक सोच समझ के करै छै घर दुआर। अहाँके बहिन के देखै में? हे भगवान, ई की सुनि रहल छी, ई की सुनि रहल छी? हमरा बहिन के मारि देलक। आब कंगला से की है से कहू, घुमि के तऽ नहि आबि जायत? हँ, ओकरा पकड़ि के पुलिस आ जेल में लऽ गेल यऽ। जेल में लऽ गेलै? हाँ। सही केलकै, सही केलकै, पुलिस पकड़ के लऽ गेलै। अरे एहन एहन इंसान के तऽ सजा मिलै के चाही, कियाकि दहेज के कारण अपना पत्नी के मारि देलकै। ओकरा कखनो भगवानो ने माफ कऽ सकैया, भगवानो ने माफ कऽ सकैया। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब, केहन केहन है अपना गांव समाज में दहेज लोभ ही रहे छै। आय, जे शादी के बाद ओकरा तरह तरह के ठोकर देलक, तरह तरह के ताना मारलक जे तोहर बाप ही नहि देलको, तोहर बाप ऊ नहि देलको, आ एक दिन की केलक तऽ ओकरा जान से मारि दै छै। एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब जेहन गलती हमर बहिनो केलक, हमरा बहिन के जान लऽ लेलक। एहन गलती कखनो नहि करब।